होटल लिखैब त सब्जी न बनी। पुआ पकवान तरुआ न छानी, होटल लिखैब त सब्जी न बनी। ये दीदी ये कतऽ गेली? आबै छी। होटल लिखैब त सब्जी न बनी, होटल लिखैब त सब्जी न बनी। पुआ पकवान तरुआ न छानी, तरुआ न छानी, होटल लिखैब त सब्जी न बनी। दीदी ये आबू ना। हँ, ये मिलबै छलियै ये कनिया। ये तेल गरम भऽ गेल छै, लाउ ना। देखियौ। नीक जकाँ मिलेलियै? हँ, मिलेलियै नीक जकाँ। आब जेहन होइ केनिया मने गुड़े छलै, आब की करबै? आब जे बड़का घरवला जे अमीर वाला खोजबै से हेतै नहि। आब गरीब भगवान जनम देलकै कनिया। केनिया मने शक्कर रहै, मने शक्कर गुड़ कहै छी। हँ हँ तऽ आब मीठ होय या नहि होय, आब की करबै? अमीर घरवला खोजबै तऽ हेतै? न रह दे। भगवान नसीब देलकै गरीब में तऽ गरीबे वाला ने होली मनेबै। तऽ बड़का आदमी के होली के दिन बीतै छै कि नहि बीतै छै, तहिना छोटको के बीततै। छैहे कि राति इएह छलै कनिया। लाबू। आइ कनि जे छै से पुआ तऽ पकेबे करै छै, केन कचरी हेतै रहए, केन पूरी सब हेतै रहए, बाप केन एना सुनऽ तऽ तरुआ हेतै रहए। तखनी से तोरा आरके भोर से पुआ छाकै छ, अखन धरि नहि भेलौ पुआ छाकल दुनू टा के। माय, आटा दै छलियै ने तऽ गील भऽ जाइ छलै। देखै छियै, बहुते पानि भेलै माइये। माय बाप के पाबनि होइ छलौ ने, होली में पुआ नहि पकबै छली? कहियो देखने नहि रही? नहि। अपना हमरा सब ओतऽ तऽ जते नीक से होइ छै ओतऽ ओना माय तऽ एतऽ होबो ओतऽ नहि जे छै करै से हमर माय सब बनबै छलै, हम कहियो नहि बनबै छलियै। लेकिन तऽ पुआ करती फूलै छ। मैया, पहिला पहिला छी, रह देथुन न। एहिमे देखियौ ने माय। की सब देने छी एहिमे? की सब देली? एहिमे? एहिमे जे छै से गुड़ देलियै हन। हँ, शक्कर। हँ। आ और की देली? आ आओर जे छै से कनि माने नमक देलियै हन। अरे, नमक दै छै ये पुआ मे का? इएह नमक वाला हम चढ़ेबै गोसाई के आइ। देव धर्म सबके ने चढ़तै, गोसाई के चढ़तै, माता पिता सबके चढ़ेबै। आइए, आँय? छोटकी। तब जाके ई पुआ खेतै सब कोइ, तब जाके रंग अबीर भांग गोली खेतै आ खेलतै। 2 बजे से शुरू हेतै। हिनका चिस्को अबै छै। हैं? दीदी। तऽ माय, हमरा तऽ आहे ने, हम एते तखन से हल्ला करै छी माय माय कहै राइते छलहुँ। कहने रहियो ने, बिसरि गेलियै? कतऽ रह तोहर दिमाग? हँ, कहने रहियै केरा दिहे, कटुक मसला दिहे, किचमिच दिहे, लौंग इलायची दिहे। माय, नहि हैं? आयल छै हाथ से किछु। हाट सब अकेला दुइये गो केला छलनि, तऽ उ जे छै से गुद्दा वाला छलनि से खा गेलनि रहै हिनकर बेटा, आ तऽ उ छिलका सब चीज छलै। हमरे बेटा खाइ छै, तोरा आरके मुँह सीना रहै ये छै। दीदी, जाउ एगो हैं? थाली उली लेके ई आबू। पर पाबनि दिनामे राइते दुनू टा के कहि देलियै। देखैमे केहन लगैया सबटा बा खमहौरुआ सब। आइयो के दिन में टाँ टाँ केने छ, जात ना दूरा पर। तऽ माय, केला एको टा के लुरि नहि छै पुआ पकबै के। सुनथिन ने, केला दूगो रहै ने तऽ खा गेल, तऽ छिलका रहे, ओकरे पीस के एहिमे मिला देलियै। बा, बड़ बुझै छल। छौलका पीस कऽ देली तब पुआ एहन बिगड़ै छै कि कुलाप? कहाँ बिगड़ै छै? छोटकी, देखियौ कते नीक होइ छै, केना अहू माय सब बोलै छै। फुलतियै, गुगुआ भए फुलतियै पुआ। और लूद होतै लूद ने। करते तुल तुल। माय, तऽ सामान जेहा आनि कऽ देथिन सेहा ने हम बैठथिन, कहै छियनि। कहलियनि, दुइये टा केला रहै तऽ हिनकर बेटा गुद्दा खा गेलै, तऽ छिलका रहै ओकरा छै। उल्टाबा डहि जेतऽ। छिलका रहै तऽ ओकरे पीस कऽ मिला देलियै, तऽ तैयो तऽ केले नाहित नहि लगतै। एना किला हल्ला अच्छा करै सुआद तऽ छथिन। केला के सहिए कहला चलि एतै। हँ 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 अच्छा चलो। दीदी, गरीब छै तऽ देखियौ गरीब ने हेतै। पुआ देखऽ, फूलै छै जे। कनिया, देखियौ माय, कते ओ नीक मन छै। के छोट भेला जे गरीब छै। गरीबो के इएह पुआ चढ़तै आ धनिक हो के इएह पुआ गोसाई के चढ़तै। तब आ सब खेतै। ओएह। धनिक कनि रहल तऽ पैसा वाला बेसी धए देलक, गरीब कनि तकलीफ से कनियो सामान लए कऽ सबके बराबर होइ छै होली आ मनायल जाइ छै। माय, देखथिन, केला के गुद्दा वाला पुआ ओते नीक नहि होइ छै, से ई देखियौ कते फुला फुला हमर छोटकी पुतोह बनबै सब छै। बड़ी होशियार छै। हम केला सोहि कऽ छौलका फेंक दै छलियै आ गुदा पकलहा दै छलियै, साम छलियै। हमर पुतोह छौलको देलकै। अच्छा, तैयो गोसाइ हमर मानि जेतै होलीमे। की करबै माय, गोसाई पर चढ़ा देथिन आ इएह मे जे छै सबटा अपना जेनाइए तऽ मिलबे अथी सुन, तोरा आरके सड़ा सड़ि करब, बुझलह? हाँ। हम जाइ छियै स्नान करै लए, हम से एकटा पानिओ नेने अयबै। पहिने गोसाइ कए लेबै, तऽ धिया पुता देखतै पुआ तऽ सब मारि करतै। पुआ खेबै, चढ़ेबै तऽ ने जेबै। ठीक छै, भगवती घर पोछो लेथिन। हँ, हम जाइ छियै। अरे सुनो ने, एक गोड़ा बनाबिह, एक गोड़ा कनी घर में पोछा लगा के हम लहाय ले जाइ छी। अच्छा ठीक। ओने सब फूल तूल हम नेने एबै, केरा पत्ता नेने एबै, चढ़ा देबै, नहि तऽ धिया पुता देखतै कते खेबै खेबै। अच्छा हेतै, हम ऐठा देतै, केना चढ़ेबै? तहूमे बा होली सन के दिन मनायल छै, होली छै, साल भरि पर होली आबै छै। माय तऽ जल्दी नहा कऽ एथिन, हम जाइ छियै ने भगवती घर पोछा लगा दै लए। कनी घर पोछि दिह आ कनी अगरबत्ती और सबटा ओरिया के राखि देब, तुरंत आबै छै स्नान केना लोटा में पानि। एगो बात सुनथिन ने? हां कह। आइ होली के दिन आ बड़का बेटा गेलन से एको बेर आइ होली में रहथिन तऽ कते नीक रहे, किया ने मंगा लेलखिन बाहर से? एना सुन ना। आइ हां बेटा के बाहर भेज देलखिन, आइ होली के दिन में उदास लागि रहल छै ने। ए हमर मन खुशी से नहीं बुझल तोरा आर के दिमाग में नहीं एला। बौआ अखनी हमरा फोन करे छले कि दुआर पर फोन एले। हिनका फोन केलकै? हां चल आबै छै, रास्ता में छै। की कहलकै माय के? गाड़ी कनी जाम भए गेल छै की आबै छै माय? हां आ छोटका बौआ घर पर छै तऽ कते नीक लगै छै, एहिना बड़को बेटा एतऽ रहितै तऽ नीक लगतै, हमरा उदास उदास नहीं कन्या। नीक तऽ नीके लगतै, हमरो आत्मा कहैया जे होली एहन दिन भगवान साल भरि के पाबनि होली। हां चलि अबितै तऽ नीक। अनकर काम पकड़ल छै, नहीं आबऽ देने तऽ पैसो तऽ वएह पठेना छै होली मनबै लए सब चीज। हां से तऽ ठीके। तू टेंशन नहीं ले ने। आ पौर साल रहे होली में अबरी नहिए आबि भेलै, मालिक साहब पैसा कौड़ी कहना हेतै, ओनो हेतै होली भरि देना हेतै। आ छोटका बौआ छै ने, टेंशन गेल, 100टा पैसा सब सामान बौए पठेना छै। हमरा आइयो फोन भेलै जे माय सब कोइ हँसी खुशी से एकदम। आइ फोन केलकै ने? हां की सब कहै छलनि? बोलथिन। अब कनियो छै, सब कहै छै हिल मिल के खूब बढ़िया खुशी से पुआ पकाबिह, सबके गोसाइ के चढ़ाबिह, होली मनाबिह, खलिह। हम बहुत नीक से एतो होली। ठीक छै, हम बौए साथे आइ हम पैसा पठा दै छी। वएह पठेलकै ओकरे पैसा के हम जाइ छी स्नान चढ़ेबै। माय हम भगवती घर पोछि दै छियै ने, जल्दी नहा के। हां कनी फूल तूल तोड़ि दिह, हम लहा के तुरंत आबै छी। मोतिहारी वाली ए, मोतिहारी वाली ये आबि गेलियै? आउ। हां कखन गेलियै? अखन अबै छियै। आब बुझै छियै ने आइ के दिन में कते भेमे छै बाजार आरो में। ए बहुते चीज लेलियै। हां इमहर आउ ने। भोरे जे गेलै हां आइ 10-11 बजे तक यही सामान बचा परेशान रहे। ना हाट में आई आई के दिन में भीड़ होतै। भीड़ हेतै, होली के भीड़ रख दै छी ओइठा। पबनी छलै ना होली का, देखै छियै ना सब कुछ ने एलू। पूछ देलियै माय के बौआ लेलियै ई सब यौ? कते की सब छै। अच्छा ले राखू। एने की छै यौ बौआ? हैया देखा ना बड़की कते सामान लाबलक ह। माय भगवती घर पोछि देलहुँ। बौआ ई सब लेलियै हन यौ? हां ई कथी छियै यौ? ई फिचकारी ने एलू, चारटा चार आदमी छियै ने अपनो का, गे चारटा ई फिचकारी। ऐसा हम कहियो नहीं खेलिए, नहीं रे ने खेले छलिए, एतऽ कहियो नहीं खेलिए। देखना रे कहियो एहन एहन फिचकारी नहीं। भगवती माता के दया से केना हो का गरीब में खुशी आनंद कते भेलो, ई कते भेलो, सब कते my गरीब में जे छै से कते आनंद से जे छै से खेलबै आइ। बाप रे दुइयो लगै छै। हे भगवान। अरे सुनू, जेना अमीर लोग खेलै छै तेना गरीबो के जे छै से संतोष भगवती माँ करथिन। अच्छा एक में की सब छै बौआ यौ? आ माँ रंग छै, ललका रंग देखै छियै। बौआ ई की छियै यौ? ई छियै पिचकारी छियै। पिचकारी? हां ई क्या बात छौ रे? माये चारटा छै गे, चारटा हमरो दे दिह। हां होली हो, होली हो, होली हो। बौआ सुनियो ने, एमे की छै? होली देखियौ ने ये क्या बेर कहब अबीर छियै। आ ई अरे वाह रंग छियै। अरे my देखियौ की सब बेटा अनलक। हां हम तऽ खुशी बचियै। एमे जे छै अबीर छै, एमे रंग छै, आ पिचकारी छै my. एमे ललका अबीर लेलिन बारे सब हम टीका लगा देबा, गोसाइयो के चढ़तै सब रंग। छोटकी हां हां एमे ललका अबीर छै, कन्या राखे गोसाई के पहिने चढ़तै आ तब सब के लगतै टीका। अच्छा पहिले गोसाई के चढ़ा देतै तऽ हम जाइ छियनि भगवती घर लंग, पहिले राखि दै छियनि। होली हो, होली। अरे वाह रह दियौ ने, बाद में पहिनबै। वेरी गुड। लिअ अजी ई सटा राख, पहिने चढ़ेबै बढ़ेबै, खैह पिह तब होली खेलै ले जाइ दिह। अच्छा ठीक छै, लाउ माय लाउ, हम राखि कऽ आबै छी होली टाइम में। अरे कहै छै कनक पिचकारी, राम के हाथ में अबीर घोली। हां क्या कहै छै? के छै राम सिखा दे छो। हां कहि हमरा जब लहाय ल आ कहि त छै राम के बिसर गेलियै बिसर गेली ना जो ले के यात्रा सुन के के ना कर हाथ कनक पिचकारी हो कि ना कर हाथ सिखा दे तू होली खेला जे त गाड़ी है अखनी होली शुरू कर दलखिन हो कि ना कर हाथ कनक पिचकारी हो कि ना कर हाथ घोरी हो राम के हाथ कनक पिचकारी सीता के हाथ अबीर घोरी राम के हाथ नहाय जाओ ना सिखा दे छी वो नहा पूजा पाठ करबै पूजा पाठ क्या करते हम सब चल जेते होली खेले ला हम चल जेबे बकरी ला के खेत घासो कनी लाम पर आई के दिन में लोग आई के दिन में खाइ छै पी छै अपना घर में रहै छै ये छोटकी जा के सीख दिया ने सीख ले आओ सिखा दे कहियो ने नहाय ला अच्छा हेबे करते सजनी ये सरारा सजनी सरारा सजनी ये सरारा सजनी कौन महीना में बरसे न बरसे फागुन में रंग रस बरसे फागुन में रंग रस रस हमर नै छले पहले कलाकार डाल देखे जे कते लचकै छै सुनी ना संगे सुरुमाल गोरी धोती भिजी गईली धोती भिजी गईली रे धोती भिजी गईली ओहो ओहो महीनमा में कुर्ता भिजी गईली रे सब गाबी हमरा सब के त डर नहीं चलै छै से केना के खेल खेलबै त नहीं सिखली ना रे हंसी के लिए की नहीं हमें नहीं सिखलिए ना खे थोड़े और जे छै से गाइयो ने चिकन ये ओकरा तो ओए नहीं ना ना नहीं नहा जाथिन अबीर उबीर लगा दियो अखन से अब खाइथिन ने सुतथिन मैं आई भांग खुआब चल एकटा कनिया गीत सिखा देबा आई अहाँ के एकटा होली और सिखा दे छह कनिया तू एकटा होली कह की हमारो बालू मजी गेलै देश रे विदेशवा हमारो बालू मजी गेलै देश रे विदेशवा आ चिट्ठियो न भेजै बला मुआ कागज बो न भेज कते दिन रहबै नैहरबा आ हमारा से छोटे छोटे के भाई गौआ नामा हमारो करम जारी गेलो। अरे सिखा छी तू हम सीख गेलिए की छोटकी है। हां रुकू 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 ना टीका टीका लगा दी। अरे रुकू ना। हां my my कहियो शिवा मंठा पर राम खेलैया हो रे शिवा मंठा पर ओ खेलैया होली हो मचाबै होली खेलैया छोटकी है होली के ओने के ल लिया ओ मचाबै होली शिवा मंठा पर शिवा मंठा पर सो भैया ला अला दूजा शिवा मंठा माय कनी हमरा अहाँ से खेल।